हम छी कोरोना। पूरा दुनिया में तबाही मचा देलिए, आब एलिए भारत। कोरोना नाम छी हमार, सबके खत्म कऽ देबै। सब घर में नुकेलिए है, देख लेबो सबके। तू घर में की करे छ रे? हम तो अपना घर में छी रो। घर से बाहर निकल न रो। रे सार, तू बड बुधियार आ हम बुड़बक। ई छौड़ा एना नहीं निकलत, बुझाइए कोनो दोसर उपाय करऽ पड़तै। अरे तू घर से बाहर निकल, कनी जरूरी काज छै रे। रे सार, तू भारत के चाइना बुझले रे साला। भारत में तोरा नाना से भेंट भऽ जेतौ रे साला। हम सब प्रति 20 मिनट में साबुन से हाथ धोइ छी रो। घर से बाहर निकले से पहले मास्क पहिर लै छी, पूरा घर के सैनिटाइज करै छी आ एना के छीकै छी आ सबसँ 1 मीटर के दूरी बना के रहै छी। माल जाल जकाँ एन्नी से ओन्नी नहि ढहनाइ छी, बुझले रे सार कोरोना। ई छौड़ा घर में नुकेलिए, चल देखे छियै जे बाहर में बौआइत हेतै ओकरे धऽ लेबै। ई सार कोरोना भागल हन नहि। अहाँ सब अपना घर में रहू, लॉकडाउन के पालन करू, नहि तऽ कोरोना सबके चपेट में लऽ लेत। माल जाल जकाँ एन्नी से ओन्नी नहि बौआउ, लॉकडाउन के पालन करू, बुझलियै ने?